गई 16 तारीख। हाँ, फाइनल भऽ गेलै, देखा सुनी सब चीज भऽ गेलै। अबै जाइ जी है, होतै होतै। ले ले था। माय। हाँ। आ मौसियो के फोन कऽ दही। गई, ओकरा से हमरा नहि चलैया, केना हम फोन करबै? गे बहिरी, मौसी कहने छली हमरा कथी? कथी? कि मतार बोलू हमरा खोजतू ना, तोरा बियाह होतौ आ फोन करबा दे, हम अबू। हो तऽ ठीक है, कऽ दै छी। जो तो घर जो, अखन लगन लागल, अखन बाहर नहि जो, नजर लागि अबै जाए। छी तऽ। कतौ नहि, तो घर में जो, अखनी घर जो, बतियाइ छी। हाँ। यै। नहि लगे। केना छी? ठीक छी यै बान छी, या केना छी अहाँ? हमहूँ ठीके छी। ये कहलिया कथी? कथी? बौआ के बियाह फाइनल भऽ गेल 16 तारीख के। हाय। हाँ तऽ जायब। आब हम कहै छी अहाँ जे दौड़ कऽ अबै छी, दौड़ कऽ जाइ छी, एहिठमन रहू हमरे घरे, पोता आइसँ लऽ कऽ बियाह दिन तक कूदू फानू करू धरू खा। ये कते दूर घर है, आनाइ जनाइ तऽ लगले रहै हमर। सेवा तऽ नहि बुझब, कथी कहू, नसीब से हमरा बेटी के कोठा वाला घर आ झुलफी वाला बर भऽ गेलै। बाप छलैया परेशान में, देखियौ कि बात फाइनल भऽ गेल। ये लेकिन बड़ा नीक भेट गेल अहाँ बेटी के। बड़े फटकै छलियै, बुझलियै? समधिनिया। आब नहि पड़त। ए समधिनिया। ये। समधिनिया। के है ये? ये नया बाहर आओ। हाँ, नवका समझी है। ये एते जल्दी आनाइ जनाइ लगल? कोनो काम होते कनका जाइ छी बुझल या या अबै छी आइ। कि हम भीतरिये आओ? दूर कैला या। आओ आओ, ठंडा में बैठे छी। घरे अखनी बैठ। सुनू ना। हाँ। कनि हम जाइ छी। होते होते जा। हाँ, कथी भेल? कहली हमर बेटा के शौख लागल है कि कथी? कनिया जरे फोटो घिचबै। बाप रे बा, केहन बात करै छथिन समधी! अखने बियाह दान भेलैया नहिये ने, अहाँ बेटाके एहन शौख है, बियाह नहि होतै आ जते मन होतै तते फोटो खिचौती। बियाह में तऽ घिचबे करते या 1.5 लाख के कमरा कैमरा है बन्हेने। कथी? 1.5 लाख के। तऽ 1.5 लाख के कैमरा है तऽ बियाह नहि होतै ना? हाँ, दुनू में होते। कहलकै एगो आइ कऽ घिचबै हाँ। आ बियाह दिना। गै माय गे गे, हम कुछो नहि बुझलियै, हमरा गाँव के लोग थुकि कऽ मारि देत। ओहि के बारे में हमरो जानकारी नहीं है। हमरा कहलकै एते बात कहि देला तऽ हम एली कहै लए। ओ हम सब नहि बुझै छियै ओ बात सब। देखू, हमहूँ नहि बुझै छियै। हमर बेटा की कहलकै? की? फोटो घिचबै आ वीडियो बनेबै आ बियाह में जे घिचतै ने, एगो फिल्म बनेतै। ए फिल्म? हाँ, फिल्म फिल्म। फिल्म के ला रे बौआ। हाँ। यानी सुन। कौन ना? अरे बौआ। हाँ। अरे समधी कहै है जे 1.5 लाख के कैमरा है हाँ। आ बियाह से पहिले हे लड़की के कतौ बजबै है फोटो तोटो खिंचला, ई कथी भेलै? बात नहीं बुझली का क्या? नहीं। देखी, कैला कहै हौ से ओकरा प्री वेडिंग कहै है। प्री वेडिंग मतलब? मतलब तोरा फोटो सब घिचतौ आ वीडियो करतौ। आ जे दिन शादी होतो ना, ओहू दिन तोरा एहिमे वीडियो कर लेतौ, फोटो घिचतौ आ एकरा जोड़ि के एगो कैसेट बनतौ। ये जेना बियाह के हाँ, कैसेट हाँ, बनै है तऽ हाँ, ओहिने हाँ। हीरो हीरोइन हाँ, जकाँ हाँ, लागत। तेहने। बढ़िया बढ़िया, बहुत बढ़िया बात। हाँ, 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 जा चुका की। जाओ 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 समझिए। हाँ। तऽ कहिया के डेट है? डेट तऽ काल्हि है के है। बुझि गेलियै, मेहमान के बहुते बड़का शौक है जे फिल्म बनबा के ने। हाँ। तऽ ठीक है, लेकिन बेटी के हम अकेले नहीं जाय दिए, हमहूँ जायब जरे। कुमार लड़की है, बियाह नहीं भेल है, लोग कथी कहते, तैला मतारि जरे जे। अच्छा ठीक है, कोनो बात नहीं, जाय के मन हैत ने हाँ। तऽ चलि जाय। तऽ ठीक है, हमरा टाइम के फोन कऽ देब, हम दुनू मतारि बेटी हो। चलि। चलू, अभी हमहूँ चलै छी। ठीक। नमस्कार। जा, नमस्कार। चाय नहीं पीबै? नहीं, चाय नहीं पियब, पिए के होतै। आयल छलियै। होतै, जा गई तैया के मर गए। के माँ गे, देखी तऽ लेलहा के केहन है। नीकसँ कहै छी, ओहि दुआरे केस उस सैंत लू, कपड़ा पूरा सरिया लू, कैमरा वाला अबै अब फोटो आर खिंचा ले बढ़िया जकाँ। भौजी। हाँ। हमरा लाज लगैया। अहीं लाज लगैया? हम पागल छियै? आँय, लाज लगैया तऽ हम कथी करू? चलू ना हमरा सरे। अहीं हम जइयै? हाँ। गे माय गे, केहन बात बजै छै! एहि दुनू प्राणी के बीच में हम कथी करऽ जायब? हे चलू ना भौजी, चलू ना। आब अहाँ कहै छी तऽ। हे, कथी में लेट लगेने छी? जोड़ा जल्दी, फोन केने छलै, ओ सब पुइ गेल है। ये पुइ गेल है बाबू, कैमरा वाला अइले नहीं हब अखन बा तकला या। अते टाइम भऽ गेल अभी तक लेने। फोन करही ना, फोन करही ना कैमरा वाला। ओ। ये यहाँ कैमरा वाला छी कि कैमरा वाला के झड़ छियै? हैं, फ्री में पैसा अभी अते लेट के अइली। है तऽ फोटो खींचे के ढुआ लै छी, हम थप्पड़ खाय के नहीं हे। ऊपर मारै छी। कते आ बतकहा करने छ, जल्दी जल्दी जोड़ा, ओ तऽ पुइ गेल उ सब। चल। जल्दी आबऽ फोन चाही। करने। चल। चल भौजी। चलू ना। चल तू ना। जाइ छ? आँय? तू जाइ छ? कहलकै ये चोरा लागी, चल जा। अच्छा ठीक है, जा जल्दी है अभी। होते बाबू। फेनो घर में काम एक काम काज पड़ल है। फ्री में दुतल्ला घर फ्री में। कतऽ यै? अपने कैंपस से पश्चिम जाय वाला रोड में रहल मटकोरवा पोखरी देखने छियै? हाँ देखने छी। हाँ, ओही लसा दक्षिण जाय वाला रोड में कनिके भीतर 13.75 धुर जमीन बिक्री में है, वह 9 लाख पर धुर के हिसाब से, आ ओही में 2 तला घर फ्री में है। गई दैया, बढ़िया मौका है। हाँ, तो अहूँ सबके कहै छी, यदि अहूँ सब लिए चाहे छी 2 तल्ला घर फ्री में तो संपर्क करू नक्शा नेपाल प्राइवेट लिमिटेड, जनकपुर उप महानगरपालिका, वार्ड नंबर 4। आ वो नेपाल सरकार द्वारा मान्यता प्राप्त कंपनी है, ठकाई के कोनो झंझट नहीं। संपर्क नंबर 97 090 47 5 24। एहिमे इमो व्हाट्सएप सेहो है। अहाँ के सपना करे साकार, नक्शा नेपाल। कहाँ आलू माय गए? गई ये भी करते कहने है, बाप रे बाप, टाइम सब ये टाइम हो गेलै। देखी तऽ गई 12:30 बाजि गेलै, कखनी अतै ओकरा जकाँ हम बैसारो छी। कोनो बात नहीं बेटी, हे है ड्रेस ने कुमारे ने लड़का संग तोहर वीडियो। नमस्ते भैया, गए कोनो करम के नहीं आई, शुभ काम में आई ना ना खेला धर फराई छी। कोन आदमी छिया? नमस्ते कनिया, नमस्ते। बोलै छी माई, खुश रह खुश रह। जल्दी जल्दी फोटो खींच लू हे, मारकुन क्या काम, हमरा बड़ी काल से बैठल छी, बड़ काज है देखै छियै। अच्छा ठीक है, कते नीक दुनू आदमी आराम करू, लड़का लड़की के लगा के हम फोटो खींच के। कतऽ लऽ जाइ छी अहाँ? मोटरसाइकिल छी कि रिक्शा छियै? आँय, लड़का लड़की के अखनी बियाह नहि भेलै, जतऽ लऽ जेबै ततऽ हमहूँ सब जरे जरे जेबै। अरे अहाँके कहने छलियै ने प्री वेडिंग में लड़का लड़की मात्रे आबऽ के चाही, फैमिली के लड़के लाइली बीच में। नहीं तो मतलब हमार कात में रहबै यहाँ सब। हाँ, कात में रहबै, देखबै नजर से। अच्छा ठीक है ठीक है, चलो आओ आओ। चल कते नीक कनिया। हाँ ल आओ। ए अहाँ सब कतऽ अबै छी बीच में? जा तऽ देखबै ने, फोटो ही के खींचो। मतलब देखला मेहमान हम के है? कैमरामैन है। तऽ कैमरामैन भऽ कऽ हम ओना कैला करै छी? सुन, अहाँ सब पिता हो नहीं, लड़का लड़की की फोटो खींच के है तो हो सब फोटो चले तऽ खींचू, कात भऽ जाओ, खींचू ना, हम सब एही ठाम छी, कात भऽ जाबे। कर ये मैचिंग मैचिंग कपड़ा पहन लेती तो कते हीरो हीरोइन जका लगती। ई बड़ बजिया, लेकिन जे हमर बेटी त सुनु, अहाँ दुनू आदमी हां अहाँ पछाड़ी आओ, पछाड़ी आओ ना। हां पछाड़ी आओ, आ लड़की के एना के हाथ पकड़ के आ एना करू। केना कर? कौन ढंग के यहाँ कैमरामैन छी? अखनी बियाह भेलै है ने हाथ पकड़बै है लड़का लड़की के। ये अहाँ सब फिल्म में नहीं देखने छियै हीरो हीरोइन सब कते नीक नीक पोज मारने रहै, ओकरा दिन कथि भऽ गेलै दुनू कोइ तऽ घर वाला घर वाली। हां बस। हां तऽ हल्के सा हल्के सा बियाह नहि भेल। अहाँ सब डिस्टर्ब नहि करू प्लीज प्लीज। हम नहि करै छी। एना के हाथ पकड़ के एना करू। ये एना अनहर छियै, चश्मा दियौ ना, अहाँ कैमरामैन छी ओकरा देबै तब ने ओ हीरो जकाँ लगतै। सही बात है, सही बात कहै छी तऽ एगो नजमान हमर सुखायल फ्रेम नहीं मिली कि नहीं, ओइ साइड भऽ जाओ तऽ ओइ साइड। यौ यौ जल्दी। अहाँ सब डिस्टर्ब, अहाँ एनी रहू ने भगवान। अहाँ कैमरा केहन आदमी है ई? ल ल अरे काम कर लो लो। हाँ करो। आप देखियो कौन बटा आदमी छी अहाँ, हटो वो नहीं कर अभी। देखियो देखू निमन से ई ना ए के ए के ना के है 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 लड़की वाला निकलता यानी तो कैमरा मैन छै तो हमरा बेटी के हाथ के पकड़ने तो देखाबै छी पोज, ओहने पोज देखेतै। है कैमरा वाला के थोथोरबा के बियाह नहीं होलै, कुट्टी कुट्टी काटि देबै। नहीं पिता ना माई, वे डायरेक्शन करही फोटो के, ओहने हमरा चाही, ओकरा देह में नहीं भी। अहाँ अपना मम्मी के समझा दी फोटो खिंचाए हम चल जाओ कहू त अहाँ के फोटो खिंचना होइया, लड़का के हटा देलियै। केहन छी अहाँ? आम लड़का छी लड़का के झड़ छी। ये सिखबै है। जाओ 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 बौआ जाओ, अपना मन से जेना करे तेना पकड़ा दियौ ना। नीक नीक एहन एहन आदमी गलत फायदा उठाइ छै। नहीं पिताओ ना माई, ल ल करो करो निमन से करो। पोज बताओ ना। नहीं देखलियै एना वाला, एना वाला करू, एना वाला, एना वाला। हां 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 ठीक है। ल ल ल हां स्माइल स्माइल, हंसू ये दांत बंद कर। ल ल एक बेर एक बेर। सुपर सुपर सुपर। ल नेक्स्ट पोज भ गेलै। फेन पिताएब नहीं, देखू हम देखबै छी पोज। हमरा में देखाउ ना। अरे एक मिनट पकड़ू दी, लाओ देखियो ई ना लड़की के ऐसे एना पकड़ के एना एना वाला एना लड़की वाला छोड़ता ई कथी करै छी तो कैमरा चलबै छै कि दोसर लड़की के एना कऽ के एना कऽ सुताबै छै यै आँय यै अहाँ सनकल छियै आँय ओ सिखेतै नहि तऽ केना कऽ के फोटो खिचैतै हाँ ये तऽ सिखौतै धरखो नहि ओकरा सिखौतै कि हमरा बेटी के कला सुनो सुनो आइ ओही बेटी के बियाह के फोटो खिचने एली हम। हाँ। हम हमर काम एतबे है। तक सब दिन एतबे करबे कर छी हम। ओतबे करै छी ने। अखनी बियाह दान तऽ नहि भेल है। बियाह भेल रहितै तब बुझतै अहाँ घरके इज्जत, अखनी हमरा घरके इज्जत। भाई, ए भाई, कैमरा हम वाला चल के ओते डटियौ नहि, नहीं, 1.5 लाख नहीं, रुपया रुकू ना, लगा के रुकू हम छी कैमरा वाला भाई, के जाइ छी हम। तऽ ठीक है, इशारा से कहियौ नहि, एना कऽ कऽ पकड़ि लियौ आ एना कऽ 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 लू। ई जरूरी है करऽ के। बड बजै छी हम। माय कैमरा मैन एनाहिते बतबित रहे। ल ल पोज करू। निमन से। हटू ना सब। जे न कहला ते न करू, टांग हाँ, पकड़ू। हाँ, हाँ। हाँ, उठाओ। हाँ, एक दूसर के आँख में ताकू। ए ए आ, सुपर, गजब गजब। देखियो ई जे पूरा स्क्रीन में होती ना, पूरा ऐसे एना रहते भेल, ओइसे जूम आते फ्राक दबल बियाह के सीन सब होते। हाँ, बात नहीं बुझू। चलो दोसर लोकेशन में चलो। दोसर लोकेशन में चलो। बढ़िया फोटो खींच दियो। आओ, आओ। कैला खिसियाइ छै, चल न। याओ, आओ कनिया। खिसिया के बात नहीं हो, कैमरामैन के नजर आ ओकर चाल चलन देख के हमरा नहीं नीमन लगैया। ओहने होई काम में। चलिया यानी।